बेटी चुप बेटी नहीं कान अब हम कथी करियो हमहूँ तऽ मजबूर छी चुप नहीं बेटी बैठ आगे बेटी जब विवाह अपने मन से तू कैले तब तू कैला एना घूमे छै की भेलो तोरा की कहियो गे माय हमर जिंदगी नर्क हो गेल नर्क होते केला ने तोहरा पापा के आशीर्वाद जे नहीं रहे हमरा साथ चुप ना बेटी नहीं का हम तो बड़ चिंता में रही जया तू भाग गेले लेकिन सुनली कि तू बढ़िया जखा रहे छै तो कनिका सुकून मिलल गे माय हम तो ठीके से रहे छले लेकिन खाली तोहर आ पप्पा के बड़ याद आबै छल हमरा हमरो सुन के तोहर बड़ याद अबै छलै लेकिन कथी करी आ बेटी जब सब कुछ बड़ निमन छलै तऽ तू अभी केना एना भटकै छी की कहियो माय के हमर हंसे खुशी जिंदगी में उ ग्रहण बन के चलि एली हाय हेलो चिल्ली आय हाँ हाँ चिल्ली अहाँ अपना केबिन में से ताके छली ने हमरा पर ए त यहाँ के अच्छी हम तऽ कहली बिसरि गेल हेतै केना बिसरि जेबै यौ कोनो बेसी दिन के बात छै अहाँ तऽ आइए हमरा पर तकै छली ने ये चलू ने कते बात करब माय घरे अकेले है के चल ठीके ठीके चलै छी आ हे सुन ना ई है हमर वाइफ ए अहाँके वाइफ ह हाँ। लेकिन अहाँ से नम्हर लगै ह तऽ की भऽ गेलै नमहर छी तऽ नमहरे लगबै ने ए अहाँके हम मजाक केली ओनाहिते सीरियस लऽ लेलियै एहिमे सीरियस लिए के कोन बात है देखियौ तऽ एकरा से नमहरे छियै हम हाइट में अच्छा छोड़ू बात से आब हमहूँ ओही ऑफिस में काम करबै ओनाहिते भी हमके भेंट घाट होइते रहत ना ऐसे दोस्त लू ना दुनू के अहूँ नमस्ते नमस्ते लू तऽ हमहूँ जाइ छी होते बाय बाय चल ना बाय बाय करै छी आर साइ साइ करै छी हम नहि चल के बाय करला माय अब जो तू हमरा काम करऽ पड़तै गई बेटी छोड़ दे ई काम से चल बरू तू दोसरे ठिमन रही तोरा सब किछु जोड़ चित के हम देबो नहीं माय तू चल जो बाबू जनतो तो तोरा पर खिसियतो आब हम तोरा सब पर बोझ नहीं बनऽ चाहै छी हम अपन जिंदगी केनो के काटे लेब तू जो गई बेटी कुछो नहीं सोचे छियै एहन जान हो एहन काम करबे कुछो भऽ गेलो तब हम सब केना रहब हमरा कुछो नहीं होती माया जे होय के रही ना से आय निकाल भइए जाए है उ लिखल तू कहियो नहीं बदल सकबी जो तू माय हमर टेंशन नहीं कर अच्छा ठीक है ले ओना तोहर बाबुओ खिसियतो बहाना बना के लिख बाजार जाइ छै चल जो आ तो वही ठिमन रहै छै बेटी नहि हम वही न रहै छै एखन। ले तऽ बेटी जो माय जो अरे बा ई तऽ सीधे फोनके काटि दै छै तू कटबिही फोन हम तोरा छोड़ि देबौ तू जते बेर फोन काट देख लही कते फेरो बिजी है काम धंधा जे तेना कते बड़का करि रहल है की अहाँके दिमाग नाम के चीज नहीं है ए हमरे दिमाग नाम के चीज नहीं ना हम अबै छी ओतै हमरा जे घर में एक रत्ती नीक नहीं लगैया अहाँ जतऽ अयबै तऽ ऑफिस के जेतै ए ऑफिस के गोली मारू अहाँ बिना ओनाहितो हमरा ऑफिस में नीक नहीं लगैया से बात अहाँके था कि नहीं है एहिके मतलब अहाँ ऑफिस नहीं जाइ छियै नहीं अहाँ जाने तक नहीं आब ने ताले तक हम ऑफिस जेबे नहीं करबै ठीक है नहीं जाओ कोनो बात नहीं आ शादी होते तब ना हम अयबै अच्छा ठीक है अहाँ फोन राखू हम अहाँके अखिनते अहाँके ओतऽ पुगै छी हे अहाँ एहिठाम नहि आउ बुझलियै हम चलि एबै ना तऽ ठीक है अहाँ एना करू अहाँ आइ के आइ आओ तऽ आओ आ यही विवाह भेल नहीं है हम चलि एबै तऽ आदमी सब की सोचते कहू तऽ ए लोग कुछो कहो हमरा ओहिसँ कोनो मतलब नहीं है से बात बुझ लियौ अहाँ की आज अखिन तऽ कभी तखिन तऽ हम चलि एबै चुपचाप फोन राखू तऽ हेलो हेलो फोन काटो के पागल बना के रख देलक हमरा ई। आ गए तोहर दिमाग दिमाग खराब भ गेल छौ आँय ओकरा खातिर तू ऑफिस नहीं जाइ छी आ झूठे के तू हमरा ले बहाना बनबै छी जे आइए दिन है आइए छुट्टी है आँय तू चुप न माय ओना तो हमरा टेंशन से दिमाग फटैया रे बेटा ओना ओकरा परेशान नहीं करही हाँ हाँ रह दही ओना तो अखन त हमरा पीत लड़ रहल तू नहीं बात बेसी अरे बेटा तू हमरा एगो बात कह त वो तोरा से प्यार करे हो कि नहीं करे हो प्यार करे है लेकिन मन मर्जी से करे है अरे वो कथी मन मर्जी करे छै वो बियाह शादी में गेल छै ओकरा फुर्सत होते तू दौड़ल दौड़ल तुरंत नहीं चले त तोरा हम गोर लगे छियो सब बात तो हमर नहीं बुझ सके छी आब हमही ने सब बात बुझै छी अरे कतऽ जाइ छी रे यहाँ मोबाइल तऽ ले आ ललितो बुआ बियाह शादीमे गेल है एक दू बेर छोड़ा लोग फोने कर लेतै तऽ कथी हेतै क्या ने गेलै पगलवा तै खातिर ऑफिस नहि जाइ छै ओकरासँ नहि बतियाइ है कहाँ एलियै कब की करऽ लगलै तरकारी कीनऽ लगलै कि बाजारे कीनऽ लगलै तेना क्या प्राणीके आश्रम छै रे कनि मनि लेतियै आ चलि अतियै चलऽमे तऽ अपना सकैत नहि होतै आ झूठेके टाइम बर्बाद कऽ रहल छै भरि बाजार घुमलियो जोरी के कतौ अता पता नहीं। जोरी बांटे वाला हमरा बुझा मरि गेलै कि केना ए अपने बांटे पड़तै जोरी कथी करबै ए काकी भरि बाजार में तकलिया काकी अहाँ नहीं चलिए एनी कोन बाजार लागल छलै तकारी लगायल छियै ये बौआ हम बाजार कहाँ गेल छलै से चौके पर से लऽ एलियै आये काकी काका कहै छल बोलू बाजार गेलहुँ काकी अहाँ चौके पर से लऽ एलियै तकारी लोक बाजार में से लबै है ये बौआ हमरा अबेर भऽ गेल गे नहि तऽ नहि जाइ सकलियै बाजार हमरो से पहिने गेलियै काकी आ तब केना अबेर भऽ गेलै अहाँके ये बौआ ओना तऽ हम अहाँ लग कथी छुपाउ चलि गेल छलियै बेटीसँ भेँट करऽ आ कनिका बेटी जोरे भेटलियै गप उप करऽ लगलै तऽ ओहिसँ अबेर भऽ गेलै ए बात करलियै ने काकी बेचारी बड़ पीड़ित रहै भने बात कऽ लेलियै देखियौ ने बौआ ओहि सुनमे नहि लेट भऽ गेलियै आ बुझाइ घर जेबै तऽ अहाँके काका पिताहू नहि लागल अच्छा ठीके है चलू हम काका के कहि देबै ने नहि पिताइत हे बौआ हे काकाके ई बात नहि कहबै से हम बेटीसँ भेँट करऽ गेल छलियै ए नहि कहब एना कह के रहते तऽ ओहि दिन हम कहिती अहाँके भेंट करे काकी से है बौआ चल आबि गेलियै आँय अहीँटा छियै एगो बाजार करे वाली कि दोसर आदमी है कि नहि गाँवमे एते लेट कैला भेलै हौ काका काकी अकेला डटे छ बाजार में बड़ भीड़ चले गर्दा गर्दा उड़ गेले बाजार में आँय रौ कोन पबनी तिहार छै जे गर्दा गर्दा उड़ै छलै से कहता हौ काका तोरा बुझलो छौ जनी जाइत मोल जोल करे है ओहिमे लेट लागि गेल होते तऽ केला पिता छौ काकी पर सेहा कहि दियौ बौआ अहाँ अपन काका के बाते नहि बुझी है चुप अहाँ हम की बात नहीं बुझी आँय अखन गेल छी हाँ हौ काका जा जा निकल जो हमरा आबैए नहि डाँटऽ। जा, भाग। अहाँके कतबो समझाम ने तऽ अहाँ समझऽ वाली नहि छी भऽ गेलै आइके बाद हम अपने जेबै बाजार। अच्छा ठीके है, अहाँ अपने जायब आ कन्हा भंटा उठा कऽ लायब। अहाँ से हम बेवकूफ छी। झाड़ुओ लबका कीनऽ पड़तै, एहिसँ बढ़ाइते नहि रहै है। कथी करियै, ताले करची के बना लै छियै दूरा घर खातिर। केना छी आंटी? ठीक छै, चलि एलहुँ बौआ बियाहमे से? हाँ, चलि एलियै आंटी हम। ए, नीक रहला कि नहि बियाह? बहुते एंजॉय कैलियै आंटी। हाँ। आ ऊ कहे? कतऽ रहता, जहिया से तू बियाहमे गेलै न खाए है न पिए है, खाली सुतल रहै छै। आ एकटा बात कहत बौआ, आ एक रति बाते कर लेता छोरा से तऽ कथी भऽ जैतियै? आंटी, बात तऽ करै छलै, हटो घरे फोन करै छलै आदमी से। कथी कथी हमरा ई लड़की तऽ बाते करै फोन में। से तऽ कहै छै, कनि देखैयो पड़ै छै आदमी सबके। से तऽ हमर बेटा नहि बुझै छै, कथी करबह? हम बुझा दै छी जाके। घर में सुतल है। हाँ हे, जा मनाबिह। लू आंटी, अहाँ टेंशन नहीं करू, उ जिम्मेवारी हमर छै, मना लिअ ओकरा। हाँ हाँ हाँ, जा जा, मना ले। कए दिन से ऑफिस नहीं गेलै आ बुझाइ छोरा के मना लेतै तऽ छोरा के मुँह पर कनि हंसी खुशी रहतै, नहीं तऽ 24 घंटा सुतल रहै, 24 घंटा टेंशन में। मुँह हाले के बाहर ली। कते नीक से सुतल है। हम नहीं छी तऽ, हम नहीं छी तऽ अपन गुड़ियो पकड़ के तऽ सुतल है। बेबी, ओए, ये नींद लागल है? उठू ना, हम चलि एली। ये उठू ना बाबू, उठू ना, नींद लागल है। देखू, हमरा नहि टोकू अहाँ। बाबू, उठू ना तऽ हम चलि जायब। तऽ जाउ ने, केकरा धमकी दै छी अहाँ? गलत पिताइ छी कहू तऽ। बाबू, धमकी नहि दै छियै। एक तऽ कई दिन पर बिहार में से एलियै, ओनाहितो भी बढ़िया नहि लगै छल। उठू ना। अहाँके नीक नहि लागै छल? अहाँके नीक नहि लागै छल तऽ केना छली ओते दिन बियाहमे अहाँ? अब बियाह शादी में अब लेट भए जाइ है ने। हाँ, भेलै। ओते सफाई हमरा लए नहि दिअ अहाँ। आइए, अहाँ पिताजी में तऽ हम केना रहबै कहू तऽ? जेना रहै छली तेहने रहूगा। अब कोन शादी से शादी में जेबै कहू तऽ? आब होतै ने तऽ साथी के मटकोर में जेबै। जरूरी नहीं है, और ई बात फिर से जबान पर नहीं लायब, कहि दै छी हम। हमार बाबू मान गेलै ना, मान गेली ना? नहीं नहीं, एकटा बात के जवाब दिअ हमरा। हाँ, अहाँके जे हम ओते फोन करै छली तऽ अहाँके बातो करके समय नहीं मिलै छल हमरा साथ, खाली फोन कटै छली, कैला की हम मन में? देखू, केना फोन उठाओ? आ बियाह शादी में जनबे करै छी, कते आदमी से कथी सोच। सब तऽ ओ जे कहै छल होइत कि आयल है एगो हीरोइन, परी आयल है उतर के तऽ। एना केना बजै छी कहू तऽ? एना केला नहीं बाजू। अहाँ चलते हम ऑफिस नहीं जाइ छली। अहाँके तऽ हम फोनो पर कहने छली कि ऑफिस चलि जाइला, आ एना पीतेबै तऽ केना हेतै कहू तऽ? चलू ने, दोकान में जाइ छी दुनू के चाय आ सिगरेट पियला। देखू, केकरो शादी में जाए वाला बात अहाँ नहीं करू आब हमरा लग, बुझ लिअ। होते, नहीं करबै। चलू, पहिने घुमि लै छी। चलू, चाय ठीक है।